नमस्कार। ये आजुका दिन गुरु पूर्णिमा के दिन एक आदमी के अभिलाषा पूरा भेलनि हेँ। हमरा ई लागि रहल अइ जे आइ स्वर्गीय ललन ठाकुर जी आइ फेरसँ चिरंजीवी भऽ गेला है। तिनकर श्रीमती जी श्रीमती कुसुम ठाकुर हुनका आइ पुनर्जीवन दऽ देलखिन। किताब जे छपलो नहि रहै, जे किछु बनलो लिखलो रहथिन सेहो नहि आयल रहै, तकरा ओ प्रकाशित कऽ कऽ हमरा सबके बीच दऽ रहल छथि। तऽ एहिके लेल बहुत बहुत पहिले हुनका हम धन्यवाद दै छियनि। एहिके लेल एहिमे जे प्रकाश झा जी के ओ योगदान छनि जकरा भूलल नहि जा सकैए। आओर एहि सुन्दर दिन पर आइ आदरणीय मंत्रेश्वर बाबू, जीवन बाबू, मुकुंद ठाकुर जी, नवीन बाबू और सबसँ पैघ जे शेफाली जी सब उपस्थित भऽ कऽ जे आशीर्वाद देलखिन हेँ। और सबसँ नीक लागल है जे अहाँ सबके कार्यकर्ता जे बराबर एहिठाम सब आब मंचन या ई प्रोग्राम कऽ रहल छी, लेकिन एना भऽ कऽ हॉल नहि भरै छै। तऽ ई बुझा रहल अइ जे अहाँ सबके कतेक प्रेम मैथिलीसँ दिन दिन बढ़ल जा रहल अइ। हमसब जे किछु कऽ रहल छी से तऽ एकटा अलग बात छै। अहाँ सबके जोड़बाक लेल, अहाँके ओ पहुँचबाक लेल ई सब कऽ रहल छी। लेकिन एकटा बड़ा खुशी भऽ रहल अछि जे मिथिला समाजमे सब ठाम जेना पिछला बेर रविन्द्र ठाकुर जीके रहलनि आ हिनकर रहलनि, या मिथिलोमे दरभंगामे होइ, मधुबनीमे होइ, सीतामढ़ीमे होइ, पूर्णियामे होइ, किछु ने किछु जे अपना समाजके लेखक, कवि, सामाजिक लोक, हुनका वास्ते धीरे धीरे एकटा जुड़ाव भऽ रहल छै, एकटा मंचन भऽ रहल छै। अखने शादीमे गेल छलहुँ हेँ कुंचन जीके पटना, ओहिठाम सभटा जतेक अपन मिथिला समाजके लेखक कवि छथि इंडिया वाइज सब अयलै। तऽ ई हुनका सबसँ विचार कऽ कऽ ई देखऽमे आयल जे ई समाज धीरे धीरे जुड़ि रहल छै। जे एकदम अलग छलैया तकरा हमसब जोड़ि कऽ एकठाम आना चाहै छी। जे अपना सबके खुलेआम कहल जाइ छै जे ब्राह्मणके या दोसर समाजमे मिथिलाके काँकोड़ छियै, एक दोसरके बढ़ऽ नहि दै छै आ पीछा कऽ खसा दै छियै, तऽ से खतम भऽ रहल छै दूरी। एहि सब सिलसिलामे अखन जादे बात नहि लेब, हम जादे नहि करब, लेकिन आओर किछु बड़ा काज करैत हम ताहि दुआरे आइ काल्हि कार्यक्रममे जाइ छी, पहिले हम नहि जाइ छलियै। जे ओहिठाम कलाकारके चुनाव करी, जे हम मिथिलामे फिल्म बनाबऽ जा रहल छियै ओ स्टैंडर्ड फिल्म बनऽ जा रहल छै, ओ कनिया एली या रुसली से वाला नहि, जे ऐतिहासिक मिथिलाके छै तकरा, जे समाजसँ दूर छै तकरा, ताहि सबके लेल ऐतिहासिक रूपसँ फिल्म बनै छै। आ तैँ हम अबै छियै जे ओहिमे कलाकारके हमसब जेना अजीत आजादके पूरा भार छनि, हुनका सङ्गे एहिठाम 8-10 स्टाफ हमर छथिन जे देख रहल छथिन, आओर तकर चुनाव अगिला महीनासँ हमसब कलाकारके करऽ जा रहल छी। Producer, director, musician, music director, ई सब भऽ गेलैए। आब कलाकार सब जे हीरो हीरोइन ओहि सब जोगरक जे हेथिन तकरा सबके हमसब कोशिश करै छियै जोड़ी, जे जकर जे ई जगह छियै, जे गवर्नमेंट ड्रामा सेंटर जाहिठाम के लोक भविष्य बनबऽ लए आबै छै, आ एहिठामसँ कतेक लोक बनलै। ताहिसँ हम प्रकाश जीके इहो गप भेल विस्तारसँ जे एहिमे जे नीक कलाकार है तिनको सबके हमसब जोड़ी आओर ओहिसँ जे हमसब किछु कऽ सकी मिथिलाके वास्ते, ताहिके लेल पूरी माने पूरा तरहसँ हमसब तैयार छी। अहूँ सब तैयार रहू, भविष्य बढ़िआँ अइ, सब जुड़ि रहल छी, ई बहुत नीक बात। बहुत बहुत शुभकामना दै छियनि हम कुसुम ठाकुरके जे एहि नाटक, एकांकी, कविता, कहानी हुनकर सबटा मंच पर आनलखिन हेँ और ओहि सबके हमसब फायदा उठायब। बहुत धन्यवाद।